अहाँ अखन देख रहल छी मॉडल खबर, हम छी जयंत। जेनाकि दशमी के शारदीय नवरात्रि के आइ सप्तमी तथा अष्टमी दुनू तिथि छै। आइ बेलतोरी सेहो कयल गेल छै राजदेवी माताके संग संगे काल्हिसँ जे खोइछ भरी छलै सेहो जारिए छै। अखनो श्रद्धालु भक्तजन सब प्रसाद सेहो आइ चढ़ा रहल छथिन, अर्पण कऽ रहल छथिन राजदेवी माताके। शारदीय नवरात्राके लऽ कऽ जे राजदेवी मन्दिरमे होइ छै, ई आजुक दिन कहि सकै छी काल रात्रि पूजा जे होइ छै ताहि दिन बहुत ज्यादा भीड़ रहै छै, किया तऽ आइ प्रसाद चढ़ाबऽवलाके, खोइछ भरऽवलाके आ बलि प्रदान सेहो आइए छै, जाहिके किछु कालके बादमे लाइन सब सेहो लगतै। श्रद्धालु भक्तजन सब जे दूर दूरसँ एथिन ओ सब बलि प्रदानके लेल एहिठाम एथिन राजदेवी मन्दिरमे। अखन प्रसाद चढ़ाबऽवला आओर खोइछ भरी केनिहार मिथिलानी महिला सबके सेहो गाम गामसँ आयल छथिन, ओ सब हुनकर सबके भीड़ लागल छनि। आ ओहिके व्यवस्थापनमे विभिन्न युवा क्लब सब जेना महावीर युवा कमिटीके अगुवाईमे चलि रहल छै, विभिन्न युवा क्लब सबके सेहो व्यवस्थापन देखल जा रहल छै। आ सङ्गे ओहि कात बलि प्रदान जे आइ साँझमे 7 बजेसँ कहल गेल छै हेतै, ओहूके लेल बाँससँ छेकबार कयल गेल छै, विभिन्न रूट सब निर्धारण कयल गेल छै बलि प्रदानके लेल। ई जे प्रसाद वितरण जे समाप्त प्रसाद अर्पणके जे कार्यक्रम छै से समाप्त भेलाके बादमे बलि प्रदानके लेल सेहो श्रद्धालु भक्तजन सब लाइन लगथिन आ आइ साँझमे बलि प्रदान शुरू हेतै। ओना बलि प्रदानके लऽ कऽ किछु भ्रम सब सेहो छलै जे काल्हि चढ़तै कि आइ, मुदा सप्तमी आ अष्टमी तिथि दुनू आइए पड़लाके कारणसँ ई मिथिला पञ्चाङ्गके अनुसार राजदेवी मन्दिरमे आइए बलि प्रदान करऽके निर्णय कयल गेल छै। हम अखन बौद्धि मन्दिरमे छी जे राम मन्दिरके पजरेमे रहल छै बौद्धि मन्दिर, ततऽ ठाढ़ छी। अहूठाम श्रद्धालु भक्तजन सबके भीड़ देखल जा रहल छै। राजदेवी माताके जे दूर दूरसँ लोकसब दर्शन करऽ अबै छथिन, जनकपुरके लोकसब तऽ एबे करै छथिन, ओहि सङ्ग सङ्गे राजदेवी माताके दर्शनके पश्चात बौद्धि माताके सेहो निश्चित रूपसँ दर्शन करबे करै छथिन। अहूठाम श्रद्धालु भक्तजन सबके जेना देख रहल छी जे प्रसाद चढ़ाबऽवलाके, पूजा केनिहार सबके अत्यधिक संख्यामे भीड़ देखल जा रहल छै। कतेक गोटे अपन एहिठाम विश्रामो स्थल बनेने छथिन। राम युवा कमिटीके सेहो ई प्राङ्गण छै, तऽ जे राजदेवी माताके दर्शन करऽ आयल छथिन दूर दूरसँ ओ कतेक गोटे एहिठाम जिनका सबके भूख लागल छनि ओ ओहि कातमे जलपान नास्ता सेहो कऽ रहल छथिन, जकर व्यवस्थापन सेहो प्रत्येक वर्ष जकाँ अहू वर्ष कयल गेल छै। आ ताहि सङ्ग सङ्गे श्रद्धालु भक्तजन सबके एतऽ पूजा केनिहार श्रद्धालु भक्तजन सबके अत्यधिक संख्यामे बौद्धि मन्दिरमे सेहो भीड़ देखल जा रहल छै। जेनाकि हम अखन राजदेवी आ राम मन्दिरके जे दोसर द्वार छै ततऽ ठाढ़ छी। आ आइ राजदेवी मन्दिरमे जे सप्तमी तिथि छै ओहिके लऽ कऽ आइ बेलतोरी विधि सेहो कयल गेल छै, जकरा नेपाली सब नेपाली समुदाय फुलपातीके नामसँ जनै छै। आइ बेलतोरी सेहो कयल गेल अछि। नेपाली सेनाके टोली सहित मारवाड़ी सेवा समितिमे रहल जे एकटा बेल गाछ छै ओहिठामसँ जे निमंत्रण कयल बेल रहै काल्हि षष्ठी तिथिके दिनमे, ओहिके बेलतोरी सेहो कयल गेल छै। आ ओहिके आइ निमंत्रण कयल बेलके भितराओल गेल छै राजदेवी मन्दिरमे। आ सङ्ग सङ्गे सप्तमी तिथि सम्पन्न भेलाके बादमे काल रात्रि पूजा सेहो करऽके तैयारी चलि रहल छै। आ प्रसाद लगायतके बलि प्रदान लगायतके कार्यक्रमके सेहो अखन राजदेवी मन्दिरमे तैयारी चलि रहल छै।